नमस्कार, हम छी ललिया। जँ अहाँके हमर वीडियो देखबाके हैत नीक नीक तऽ आशीष मिश्रा यूट्यूब चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब आ बेल आइकन तऽ दबेबे करब बिना पूछने। नमस्कार। और हाँ, एतबे नहि, आशीष मिश्रा से हमर सबके पेज एकटा चलै छै फेसबुक पेज, ओहि पर भी अहाँ सब दया दृष्टि बनेने रहब। ये रंग लिया रंग, ये गुलाल लिया, ये लाल लिया, पियर लिया, उजर लिया, सब रंग लिया, ये सतरंगा लिया, दीदी लेलखिन, काकी लेलखिन, चाची लेलखिन, ये आबै जाउ, ये नीक नीक भूत वाला कैप लिया, कुत्ता बानर वाला सेहो लायल छियै। होली में पहिन पहिन के जे धिया पुता से लेके बुढ़बा तक नोचै छै सेहो लायल छियै। आबै जाउ, आबै जाउ, आबै जाउ, आबै जाउ, ए लै जाउ ये घर भैया, ये सब साल तऽ लै चलैया, की जाने गेलियै मुनहर में घुसल है, कोनो भेटो नहि होइ छै। ये आबै जाउ, ये लै जाउ, लै जाउ, लाल पियर रंग रंग लिया, ये गुलाल लिया, ये बुरा न मानो होली है, बुरा न मानो होली है। होली एहन परब छी जे हमर दाई हमर माय सब कोई गाँव में बेचै घूम घूम के। बाप रे बाप, रंग बिरंग के रंग आ अबीर आ मुँह में लगबै छै ने कुत्ता बानर भूत वाला से, एक छिट्टा लेलियै यऽ आ बिका गेलै, आरो छिटते छी, जाइ छी आगाँ बेच लै छियै आ चलि जेबै घर। ये आबै जाउ, ये रंग लै जाउ, अबीर लै जाउ, ये तीन गो गोली मिल लेली। आबै जाउ, आबै जाउ, ये दीदी, ये चाची, ये माय सब, ये आबै जाउ, ये चिकन डिनर करै ललिया छियै, के चिकन लाल डिनर। लाल रंग लिया, लाल लाल अबीर लिया, ललिया रंग वाली आबि गेल। आबै जाउ, आबै जाउ, रंग लिया, गुलाल, ये कोई निकलबो नहीं करे छी। ए, रंगबाजी। के छी? ए, ना भाई, ना भाई, ना भाई, ना भाई। एना देख दोस्त, बाद में हम लोग खेलबे पबजी है, अपने पहले एकरा सामान दे। राखो, राखो ना। कथी कथी बेचे हो? आ? कथी कथी? होली के सामान सब छी। रंगुला नहीं छी। भारी छी, लेबे के या त बाजू न त एना एना नहीं रख बाबू, लेबे के या। अरे लेबे के मन तबे त रखे छे। हां त नीक जगह धीरे से रखबाऊ, एक कोटा छी टूटत त हम धरबा ले पाई जेबी में से झाड़ ले। राखू, हाँ, राखू, धीरे से राखू। रखू। मैं गे। बैठू, बैठू, बैठू। कते में दै छी तू? आय। कते में दै छी? पाई से दै छियै। हां, पाई से में। कै रुपया में? कै रुपया में? हाँ, की लेबै से ना बाजू। ई केना छौ? ई हमरा भाई के लाल पिचकारी छी। है, ई लाल पिचकारी छै? ई। ना, ई त मा है, एना नहीं छुओ। ई है, त केना छुबे? हाँ? है, हाथे हाथे किया कर छी, पाई लागल छी ना। है, तो ई देखै छी। बाप रे बाप, तो सामान सब बहुत अच्छा अच्छा सामान हो। है, सामान इमहर छै की एमहर छी? नहीं नहीं, एते देखै, एते देखै छिलो, एते देखै छिलो। हाँ, राखू। तो बाप रे बाप, कते बड़का बड़का सामान तोल हो, सामान देख के जीभ में बड़का बड़का पाई लागल छै त बड़का बड़का सामान छै। हाथ हाथ से किया छुए छै, गंदा ना भ ई केना जेतै। छै पिचकारी? हाँ? ई पिचकारी एहन कहियो देखने नहीं होबै, ई हमर भाई के लाल पिचकारी छै। गोल छै ने? ऐसे हमहूँ सब खेलै छी। गोल छै? हाँ, लम्बो छै। छी। आई इहो बहुत बड़का हो सामान हाँ? तोल। कते दाम होतो सामान के? कौन सामान के? आ, ई सामान के। ई my गे, ई बोमला त तकै छी हमरा दुकान में। सामान कते में है? देखै छी, नीक देखै अहाँके की लेबे के ये? ई की सामान लेबे की? की है? अरे सामान लेबे के, आ, सामान बैसू, त देखै बैसू, पहिने बैसू ना। हाँ, बैसू ना, बैसू ना, बैसू ना, बैठ के देखै छी। आ, बैसै छी। बाप रे बाप, कते निमन निमन तो सामान, सामान देख के हाँ। हमरा की मन लेबे करे के छै कि ये? हम बाजू ना। सबटा ले लिए। कते अच्छा सामान देखिए, देते हो। होली में अहाँके सामान बहुत बच्चा बढ़िया से है। लेके बुढ़वा तक ही पहिन के नचै छै। सामान लेबऽ के है हमरा बुरा न मा तऽ सामान लऽ के आयल छी मालिक। आँय? सबटा कै सामान रुपया ले रेट के। छै? आँय? कै कते में रुपया दै छी तू? सामान छै? कते में दै छी? ई अहाँके सामान ई के रेट 200 कै के रुपया छै। ये? कई टका में दै छी तू? हे, हाथे हाथे नहीं करू, एना नहीं करू। अरे तो सामान देखबे ने तो एना ले लेबे। रंगो छै, रंगो जब तक छै। देखबे हम बढ़िया से देखाबै नीक से देखबे तब ना सामान लेबे। हम उघार उघार के देखाबते छी त अहाँ के हाथ लगाना जरूरी है। हाँ तो हाथ नहीं लगाबे तो जरूरी केना है। लेबे? हाथ लगाबे देखबे तहन नीमन लेबै। छै, कनी चाप चुप के देखबे, अगर नीमन लगबे तब ना लेबे। देखू, कनिको चपली आ फूटल हाँ। त बुझ रख पाई हम धरबै ने बिना जायब नहीं एतऽ से। ना ना, से तो देखे छी अहाँ के जे बाप रे ये बाप। रंग के डिब्बा छै, अहाँ के आँख ये कि फाल आलू के फाल ए, ये सूझै नहीं है। एहिमे छेद ये। एहिमे छेद ना, आँख में ककरा छेद नहीं रहै छै, अहाँ के आँख में आँख बकम है, लागल ये। ई आँख है। है, लाउ ना। है, तू देखे कतऽ देख के लिया, छै? टूटत तऽ है, हम पाइ नहि धरबा टूटत। देब। हम बहुत खतरनाक आदमी छी। पहिर कऽ देखू ई ने, भऽ पहिर जाय। है, सुनू, देखत अहाँके रही। डेरा कतऽ छै? पहिर कऽ। है, हाथ केला छुए छियौ? आ, नहि तऽ आप हाँ ना कहले, सुनू ना, अहाँके डेरा कतऽ छै? हमर डेरा? हाँ। हाँ, मधुबनी। लेकिन नहि। बढ़िया नहीं छै। डेरा में माल नहीं तो बढ़िया नहीं होलसेलर छै। में जाके हम माल बढ़िया लेबे। ना। हाँ। ला सुनू ना, की अगर एते अगर नहीं पहुंचा तो होलसेलर में जाके तो डेरा में लेके आबो। सामान तो बहुत बढ़िया बढ़िया सब रखल छै। एतबे ल लेता अहाँके तऽ भइए जाता, होलसेल में जाना जरूरी छै। से तो देखे छी कते अच्छा अच्छा सामान सब रखल छै। देखियो कते अच्छा अच्छा। हाँ हाँ, ये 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 देखे चली। हाँ हाँ, कते हमर घर मधुबनी छै। हाँ, मोबाइल गिर गेल अहाँके। हाँ, मोबाइल गिरते अभी किछु और एखन गिरते। सब चीज गिर सकै छै, सामान सामान देखऽ के छै ने, सब चीज गिर सकै छै। सामान इएह सब छै लेबे के यऽ तऽ बाजू ने, हम जायब। हाँ देखे, हाँ ले देखऽ लेबे तऽ लेबे दिअ। लेबे की देखऽ दिअ। सामान लेबे तो आरे तो तोरा रुकल लियो। कते नीमन नीमन तू देखते दोस्त, तू लगा के केना लागे हो तोरा? लगा ना माथा में। ए मलिंगा छै, लसित एकटा मलिंगा। तू लगा के देख ना केना लागे छौ, देख नीमन नीमन सामान हो। आ ई तू लगा भेंटा। आ रुकू ना, हम अपने से देख ले छी, हम ई नहीं लगाबे, हम जे लगाबे हम दे, तू सब पिन के देख ना, हम देखे छी सामान सब तब तक कते कते केना केना सामान ई सब के बात के हाँ तऽ देखू ना, हाँ, जल्दी देख- करू ना, देखै साँझ छी। पड़ल जाइ छै, नीक लागै धिया पुता हँ। कनै हाँ, छै। नीक तऽ बुझाइ लसित मलिंगा। बड नीक लागे ए नीक लागैया। हाँ, बहुत बड़ अच्छा नीक छै। लागैया, चूहा चूहारे जकाँ लगै छी। हाँ, नीक लगैया। नीक लागे है। हाँ, गे माय गे, लुखिया जकाँ लगैया, देखू ना। लुखी जकाँ लगै है। हाँ, सुन्दर। सुन्दर। हाँ, लाउ तहन एहि के रुपैआ कै रुपया छै? तऽ सामान लाबू ना, पाइ लऽ के आबू ना। अरे सामान लेते तब ना पाइ लेते, देखना करे छियै। पाइ ला तऽ सामान देब, लाउ। एहन दुकानदार एलै हड़बड़ हड़बड़ करे छै। आइ भोरे से कक्कर मुँह बानर के देख के उठलियै जे एकोटा बिक्री नहि भेलै, भगवान। जे लाउ लाउ। कथी दिअ? तो सामान सब देख के मन करे छै कि सबटा किन ली। तऽ पाइ लाबू आ सामान लऽ लिअ, एहिमे रोक छोक छै, हम तऽ बेची कै रुपया होय तऽ कै रुपया? हम पूरा तऽ लेबे सामान तोरे के। बैसल छी, अहाँ खाली कहू ना कते में दे दी। सुनू ना, हमरा 800 रुपया दऽ दिअ आ ई पूरा लऽ लिअ। आ, ना ना, ई नहीं पूरा नहीं लेबे, 800 रुपया में देबे। इहो दुनू छै एहिमे। इहो दुनू छै। 800। हाँ। नहीं 800 नहीं, 150 टका कते देबे। देबै? 150 टका। ना, घाटा लागि जेतै मालिक, लाउ। 150 टका में ना, सबटा देबे। 150 में, 150 में एक प्लेट भात तरकारी तऽ ई चौक पर बुआ पर तऽ देबे नहि करै छै। लाउ। रुकू ना, दू तोड़ के ना देखै धनपर छी तऽ। धनपर करे छै, रुकू ना, ले छी ना, धरपर लेबे देखा तोरे दिअ ना एलियै। सामान सब, कहीं देखा दिअ ना। आँ? कहीं देखा दिअ ना सामान सब। जाबै जाउ ये दीदी सब, ये लिउ लिउ लिउ, ए होली के रंग बिरंग गुलाल लाल छियै, अरे रंग लाल दोस्त, छियै। एकटा आरो सामान छै, बढ़िया नीक सामान। बिका जेतै मालिक तऽ चलि जेबै ने केना लागे घर। छै? हाय, ई एना सामान देखबै तऽ एना से तऽ केना के तऽ चले आयते। हाँ। अरे बाप, कते नीक लागे है देखे में। देखे ना दोस्त, बहुत बढ़िया। जे पहिन के रखना दोस्त, तू तऽ छोड़ दै छियै हाँ, सब। देखै छियै। नीमन नीमन सामान सब छै, कते अच्छा अच्छा जे भूत माय वाला गे, मौका हमरा सब छै। बुझाइए कि छोरा सब लफुआ छी। ऐ, नहि छुअ। अरे बुझाइए। बाप, एमे दोस्त हमरा के तीनटा देखिए, चारटा आदमी देखिए। देखा जाइ छै भूत जकाँ। कहै छी। पहिन के धिया पुता छै। आ, कहै छी। ए, हल्ला कर, हल्ला कर, चल ना। ए, हल्ला कर, चल या जा। कहै छी। केहन मने छै? सामान दऽ दे। अरे, हमर सामान दऽ दे। ए, बड़ी फसुआ। सुनू रे ना। रे रे, एकरा कथी कहै छी तू सब? ए, कहाँ कुछ कहै छौ काका? सामान सामान दुकानदार छै तऽ सामान सब देखै छी। सामान लै छी कि छेड़छाड़ करै छी? देखू कहाँ ना। कहै छौ काका? ए, तोरा छेड़खाड़ करै छौ। हम तऽ छेड़छाड़ नहि करै कथी कहलियै तोरा? सुन्दर छवि। कहियो तोरा देह में एना हाथ दिलियो, कनि तोरा टच कर लियो एको बार। ए, काका। ए की भला, की भला? कनिको कनिको डर बर नहि होइ छै तोरा? ए काका, हम कखनो ओकरा देह में एक बार हमने टचो नहीं कर लिए। देखू देखू। कहीं कथी ले लिया? कखनो एक बार ओकरा कपड़ो नहीं छुलिया, तो केना ओकरा टच कर लिया? अभी हम सब खड़ा छे। कहियो हम कहियो एको बार हम एना करके ताकबो नहीं करलियो ओकरा तरफ। गाँव के छोरी के दे। ई बेचे वाली के छेड़खानी करै छी तू सब? नहि, के तोर बहिन छौ के? तोर बहिन छौ? हाँ। अरे बहिन होइ छै कि क्या होइ छै? तोरा आर के तऽ लाज शरम नहि होइ छै रे बेचे। तोरा दोनो काका के मजा डर बर नहि होइ छै तोरा? तो बेटी हेतो ना पुतहु हेतो जे हाँ, एना हल्ला काका। काका, अरे ई सब आ छोरा कहाँ के से आबि दस गेलै? ई घंटा सब दो कबाब में हड्डी आबि गेलै सब। सब देखै छी। हमर सामान दे दे। देखै छी बेच। जा भाग, जा भाग। जो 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 अरे ए, चल चल। उठा दे। जा जो जो उठा दे। ए काका के मार के गिरा दे। ए काका के मार के गिरा दे। जा जा जा। बेचारी तहिने। ई कहाँ से आबि छोरा एहन लफुआ छै गाँव के जे एहन नाम बात बदल छै। व्यवहार जा जा, तोरे बहन छौ बुझाइ ले ले हाँ, अपना बहिन। बात खिया देबे, ले जा। हाँ। जो। एहन बात में जाओ, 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 जाओ। तोरा सबके गाँव में जींस पहन के आबै बहुत हाँ? जींस पहन के ना ठुमुक ठुमुक नाचै छै, हाथ में छै। तऽ हम सब लफुआ केना देखाइ दै छियौ? हमे लफुआ छै, सकल छै, लफुआ लागै छै तोला। ई आदत रहतौ तऽ तोरा सबके गाँव में कोनो बिजनेस पानी करे की हेतौ, कोनो तरकारी बेचनी होतौ। चल चल चल, पासे में छै बाजार। जा, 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 जा। हाँ, मार्केट से किने छै। तेज बनै छै लोग। ए, गाली सामान मत दियौ। सामान बेचे आयल कि अपन इज्जत बेचे आयल? जो, बार जो। बार हमसे सोचनी कह देबो। इज्जत घर में बेच के रहो, बड़का अथी बने, बड़का छम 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 करे छै ओकरा एकरा सामने कहै छै में। जींस पैंट तोरा पहिर कऽ। कथी लए होइ अथी होइ छौ रे? तो बहिन छौ। बाजार गिरौना तहिने रे। ए, बहिन सुन, बहिन जो छै घर में जाके भात खिया दे। हाँ, तऽ एहन जे चाल रहतो चलि जेबै एक दिन हाथी के गाड़ी। हाँ हाँ, चल जेबे हाथी घर। जाना तू जाना, एगो पाँव तो कब्बर में छौ, जो ना काल्हि छोरा एगो चलते छौरी के देखले आवाज से छेड़छाड़ शुरू कर देली। काका के चलते काका बहुत हौ। आ छौड़ा यार के ने ओहन छौरी से अखन तक हाँ। भेंट नहि भेलै। कहियो पल्ला जै दिन पड़तौ छौरी ने, से एकरा आर के भेंट तोरा भऽ जेतै पता ने, तै दिन देखा देतौ। चल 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 तो निकल। जा, जा, जा जा। जा, बड़का आदत सुधार। समझावे वाला भए गेलै। अच्छा, चल जा। उड़ के दबो अखनी। बड़का बुढ़वा आले समझाना। हाँ। ये छोरी बुढ़वा हो ना दोस्त, हाँ। बहुत पचर पचर करे छै। बड़ एक दिन ये छोरी के अपना लेपत में लिए पड़ते। हाँ हाँ, लेबै की तऽ। लेकिन दोस्त माँ, ये छै ना बहुत ये एकदम मजा कचम साला ई सब आके सब दाल चूल्हा में डाल पानी सब फेर दे। हाँ। देख लेलियै अहाँ सब, गाँव घरमे एहन होइत रहै छै, एहन एहन घटना। आदमी हाट बाजार जाइ छी तऽ सामान किछु कीन के लबै छै, लेकिन व्यवस्था गाँवमे जे घुमि घुमिके बेचै छी तऽ व्यवस्था अहीं सबके ने भेटैए, सर्विस अहीं सबके ने भेटैए। एहि लेल एहन छेड़खानी नहि करऽके चाही, ककरो इज्जतसँ नहि खेलऽके कोशिश करऽके चाही। एहि लेल अहाँके लेल बिजनेस लेके अगर घूमि रहल यऽ तऽ अहाँके आसानी पड़ैए ने, बाजार हाट जाय नहि पड़ैए। आ ई हाल जे रहि गेल तऽ अहाँके गाँवमे ने कोनो सब्जी तरकारी बेचऽ नहि आयत। ई मालूम पड़त कि नीमक लाबऽ लए अहाँ सबके चौके चौराहा जाय पड़त, अहाँके घरमे कोइ गाँवमे कोनो उपाय नहि भेटत। एहि लेल अहाँ सबके कहै छी कि ई आदत छोड़ि दियौ, ककरो नहि छेड़ियौ। ककरो माय बहिन रहै छै, ककरो बेटिए रहै छै, जेहने अपन माय बहिन बेटी रहै छै तेहने सबके रहै छै। एहि लेल एहन नहि करऽके चाही।